सासू जी है बारात है जातन से खाना हम बनैबे कैलियै है ना। सासू जी है बारात है जातन से खाना हम बनैबे कैलियै है ना। सासू जी है बा राजा ताना से, सासू जी है एक बेर खाना के सौरभ बुझियौ है ना। राहुल कुमार सौरभ बुझियौ है ना। सिमरी बख्तियारपुर के ओर से भगवान के दरबार में बुझियौ है ना। शानदार 21 रुपया की दानियां ली जी। जय हो दात की जय, जय हो। अपने की समस्त परिवार की जय, जय हो। अपने की पूजनीय माता पिता की जय हो। जय हो, जय हो दानी खाना महाराज की महाशय। जय। साउस के अगाड़ी में जो खाना राखल छै जी से सासू जी के कल के सासू जी ए माँ जी एक बेर सासू खाना माँ। के सौरभ बुझियौ त नूनगर भेलै कि तेलगर भेलै कि मसलगर भेलै जी। आ केहन भेलै या नहि भेलै। आ ओ बाबू कना महाशर के व्यवहार के बुढ़िया साउस देखै छै आ मन मन बुढ़िया सोचे लागल। ओ बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै। एकरा नैहरा में एहने व्यवहार छै, एहने चालि व्यवहार छै, तैं पुतोहुआ हमर माय के सीख के एलै। या लिए। हाँ, एकरा कुछ बुझाबे पड़तै जी। केना महसर के मामा माइकल के दुल्हीन हे दुल्हीन, और यह ई जे व्यवस्था छौ एहन तोरा नैहरा व्यवस्था में। एहने व्यवस्था तोरा नैहरा में छौ। नैहरा में छौ। से पहिनू खाना माय बना के अपना खा ले रह, तब तोरा बाप के खियाबे खुआबे रह। रह। उ व्यवस्था रह दो ओनही। ओ व्यवस्था ओनही रह दो, एहिठाम के व्यवस्था अलग छै। अलग छै। सुन ले दुलहिन है या दुलहिन है ज्ञान के राह बात तोरा हम बतैबे करिया है ना। दुलहिन है ज्ञान के बात हम तो दुलहिन ज्ञान के बात हम बतैबे करिया है ना। कनिया ज्ञान के बात हम बतैबे करिया है ना। दुलहिन है पहिलो कह खाना जही घर औरत खइए है ना। दुलहिन है वहु घर सिरी और कितने होइए है ना। कनिया है जाही घर पहिलुक खाना औरत खाई छै है ना। दुलहिन वहु घर सिरी बर कैत नहीं होई है ना। बर कैत नहीं होई है ना। हे बर कैत नहीं होई है ना। हे दुलहिन, तोरा हम एक बात के ज्ञान दै छिया। ज्ञान के बात बताबै छिया, जे घर में पहलू खाना औरत औरत खइहे, ओहि घर में कहियो सीढ़ी सीढ़ी बरत बरकत न होई है। जे दिन हमरा खोदाई बेटा नहीं देने रहे तहु दिन हम पहलू खाना अपना नहीं खाइ। अपना भोजन नहीं करे रहिए। तब सुना बस्ती पर से मोल्ला है बोला लबियै है दुल्हन पर से मोलना बोला के नानियै। दुल्हन बस्ती से मोल ना बजा के अनियै। कनिया बस्ती से मोल ना बजा के अनियै। दुल्हन पहलू खाना मोलना फकीर के दियै है। दुल्हन पहलू खाना हम खियाइए दियै है। कनिया पहलू का खाना मोलना फकीर के दियै। कनिया पहलू का खाना मोलना फकीर के दियै। हे दुल्हन आजू जे खोदा हमरा बेटा दलकै है। दुल्हन जे खोदा हमरा बेटा देलकै हे। ए कनिया या हमरा खोदाय बाबा बेटा देलकै है, दुल्हन या हमरा खोदाय बेटा देलकै है, बेटा देलकै है, बेटा देलकै हे दुल्ही। जाहि दिन हमरा बेटा नहि रहै ताहि दिन तऽ हम अपना खैलहुँ नहि पहिलुक पहिलुक खाना ओन नहि खैलहुँ। बस्ती पर से मोल्ला के लाबियै जी आ मोल्ला फकीर के बस्ती पर से बोला के लाबि के खिया पहिलुक खाना भोजन कराबियै कराबै रहियै, मोल्ला तब फकीर। हम अपना खाइ रहियै। खाइत रहियै। आ आइ तऽ हमरा खोदाय बेटा देलकै। सुन जा तू पहलू खाना हमरा बेटा के भोजन कराब, तू अपना स्वामी के, तब तू सौस ननद के भोजन करई हो, भोजन कराबी हो, तब तू अपना भोजन करी हो जी। आ तब स्वामी रनबासा के सुतै ले जइए। जय हो जय हो जय हो जय हो। भैया कना महसर सासू के बानी सुन के वो परसलहा खाना उठा लेलके, हाथ के हाथ के उठा लेलके, आंचरा से झाँपि लेलके जी। आ बदना के जल लेलके, हाथ के चलि लेलके, चलि देलके स्वामी लोग। स्वामी के भोजन कराबै ले आ कना महसर के बेहबार मामा बुढ़िया सौस जी सौस देखल नहीं देखल, बर्दाश्त नहीं कर, नहीं बर्दाश्त भेल। बुढ़िया कहे कहलकै रहे एकरा जा कहबै नहि ता कहे रहे केहन हम पढ़ल लिखल छी, बुझतै नहि ओना सुनल जाय। कना महसर के बुढ़िया साउस फटकार मार गे धोछी नहिरा के बिगड़ल बेटी के ससुरा आबि गेल गैना। आ दुलहिन सासुर आबि गेल गैना। ऐ लगै दुलहिन दिल ई ससुररी रे। नहिरा के बिगड़ल बेटी अइला सासुर रिया रे ना। आ नहर अइला ससुर रिया रे ना। दुलहिन बिगड़ल छालौ चैल देहा बार गैना। बिगड़ल छालौ चैल देहा बार गैना। ए गए लागै छै तू नहिरा में बिगड़ल बाप के बेटी छी, बेटी रहे कोनो चालि बानि बढ़िया नहीं छो, कहे केहन रहे पढ़ल लिखल। सब पढ़ल लिखल छी। अचरा जे तारा के गई दुलई खाना होइ छै ना पाक रे। दुलही न होइया खाना ना पाक रे जा। जा कोना गई स्वामी स्वामी के भोजन देना। कोना खुअइबे स्वामी मेजमान रे। अचरा जे तर के जान होइ छै दुलहिन ने पाक रे ना। आरे होइ छै खाना ने पाक रे ना। कोना खियैबे स्वामी बेजमान रे ना। कोना खुअइबे स्वामी बेजमान रे ना। रे ना। कोना खियैबे गे स्वामी अचरा तर के अचरा तर के खाना ने पाक होइए। नपाक होइए, नपाक। अचरा तर के खाना मर्द पुरुष पुरुष के नहीं खुआल जाइए। आ खेबो करे तो एगो रे खा एगो रे खा सकैए। के इहो नहीं खैने चाही, खा खा सकैए। अचरा तर के खाना नंदोस दोषिया खा सक खा सकैए। आ सासू के बचाना आया न बदुलही न दिलरी, दिलरी नगर में सुनई सुनैया। ठामे पर न खड़ा भए गेलै। बुढ़िया कल के खरबस लागि गेलो ये। गई ठरबस लागि गेलो। घुर के फेर से जो घुर के जो भनसा घर जी फिर से खाना परसली है दुलही। फेर से खाना परसली है। फेर से खाना परसली हो और बदना में जल दुल्ही भरली है। कनिया बादना में जाल भरली है। और की करी हो, रुमाल से खाना के झाँप ली हो। आ ई जे वेशभूषा छो ए वेशभूषा के बदल ली हो। पिन्हना के साड़ी तू बदल ली हो है दुल्हन, पिन्हना के साड़ी है बदल ली हो। कनिया पिन्हना के साड़ी बदल लिया है। कनिया पिन्हना के साड़ी बदल लिया है। नवहसर के बुढ़िया सौ सिखावे सिखाब हे दुल्ही। झाड़ झाड़ के गछनी चीर पटोर पिन्ह है दुल्हन, झाड़ झाड़ के गछनी चीर पटोर पिन्ह है। दुल्हन झाड़ झाड़ के हे दुल्हन झाड़ झाड़ के दक्षिणी चीर पटोर पिन्ह। कनिया झाड़ झाड़ के दक्षिणी चीर पटोर पिन्ह है। 16 सिंगार तहु कैली है दुल्हन, 32 आभरण तहु कैली हो। कनिया 16 सिंगार 32 आभरण करिह। कनिया 16 सिंगार 32 आभरण करिह है। दुल्हन यंग यंग में गहना है जेवर पिन्हो है। दुल्हन यंग यंग में गहना है जेवर पिन्हो। कनिया यंग यंग में दुल्हन यंग यंग में कनिया पौर पौर गहना जेवर पिन्हो है। कनिया पौर पौर गहना जेवर है। दुल्हन आहू जे चाल तहु छोड़ दिहो है। दुल्हन ये है न चाल तहु छोड़िए दिहो। कनिया ई चाल के ताहू बिसर जाहो है। कनिया यहू चल के ताहू बिसर जाहो है। हे बिसर जाहो आ बिसर जाहो। ऐ चाल के बिसर जइह जी आ जना बगुला, बगुला के देखल है? देखने है बह पानि में जे बगुला पैर उठा उठा के उठा उठा रोपैया से माछ के पतो न चले। हाँ, वह न चलिह स्वामी के रनबासा के जइहा तहिना जइहा स्वामी के।